नमस्कार, हम बौआ कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी और अखन हम दिल्ली के जंतर मंतर पर छी, जतऽ एकटा ऐतिहासिक मिथिला स्टूडेंट यूनियन के द्वारा धरना देल गेल छै, जाहिठाम बहुत लोग मिथिला से आयल छथि आ मिथिला से अलग क्षेत्र से सेहो लोग सब आयल छथि। हिनका सबके की मांग के लऽ कऽ एतऽ छथि, एहि पर हमसब बातचीत करब। ताहिके लेल हमरा सबसे जिला परिषद प्रत्याशी मन्नीगाछी से सुमित जी छथि और पंडौल मधुबनी से हमरा सब संगे जिला परिषद जे छथि वर्तमान में ओ पिंटू मिश्रा जी सेहो छथि। और सबसे पहिने अपने के स्वागत है सुमित जी। धन्यवाद। मिथिला राज्यके मांगके लऽ कऽ सब मैथिल सब एहिठाम एकजुट भेल छथि आइ जंतर मंतर पर, अपने सब सेहो आयल छी, तऽ अपने की कहऽ चाहबै एहिपर? तऽ पूर्वसँ सेहो हमर सबके मिथिला राज्यके माँग रहलैए, तऽ ओहि टाइममे बीचमे किछु कमजोर पड़ि गेल छलै, किएक तऽ बहुत किछु चीजके अभाव छलै, टाइमके अभाव छलै, लोकके पलायन करऽ पड़लै। फेरसँ वापिस हमसब सब लागल छियै आओर मिथिला राज्यके आन्दोलन करैके लेल जन्तर मन्तरपर सब सेनानी आयल छथि आओर जे भी दिल्लीमे छथि सेहो आयल छथि, गाँवसँ सेहो आयल छथि आओर सब आदमी लागल छियै। माँग छै, आइ ने काल्हि पूरा हेबाक चाही, उम्मीद छै। एहिठमन जे छै से अपने गामसँ एलियै एतऽ धरना दै लए, अपना सब गामोमे दऽ सकै छियै धरना, एहिठमन तऽ किया आबै गेलियै? मिथिला राज्यके माँग गाँवसँ नहि भेटतै ने, राज्य सरकार नहि ने देथिन, ई तऽ केन्द्र सरकार देथिन, तऽ केन्द्र सरकारके नाकके नीचाँमे माँगै लए एलियै ने, तकर बाद राज्य सरकार लग जेबनि माँगै लए। अच्छा, एहिके बाद राज्य सरकार लग अपने सब? जी जी जी, जरूर। जी सुमित जी, अपने की कहबै? हम तऽ एकेटा शब्द कहब, दू लाइन सागर जी लिखने छलखिन कि जे जे छी मिथिलाके रहवासी आब सड़क पर आउ, आ जे नहि छी मिथिलाके रहवासी मिथिला छोड़िके जाउ। छीन लेलक कुरी हमर यौ, छीन लेलक हमर अधिकार, आ जौँ ई बजतै चोरबा नेता फोड़ि देबै मिलकान कपार। आइके हमर सबके आगाज अइ मिथिला राज्य आन्दोलनक, ई एकटा महज शुरुआत है। आबऽवला समयमे पटना बिहार विधानसभा घेरऽके सेहो काज करबै, गाँधी सेतुके जाम सेहो करबै, जा धरि मिथिला राज्य अलग नहि कऽ दैए। तऽ मिथिला राज्य लैए के अहाँ सब रहबै? बिल्कुल निश्चित रूपसँ। मिथिला भीख थोड़े ने मांगि रहल छै यौ, हमर सबके अधिकार मिथिला राज्य है, 1947सँ प्रस्तावित है। सरकारके सुनऽ पड़तै, सरकारके मांगके पूरा करऽ पड़तै, नहि करतै तऽ हमसब आर्थिक नाकाबंदी सेहो करबै अबऽवला समयमे। मिथिला राज्य लेल तऽ मांग कऽ रहल छै, मिथिला जो राज्य बनि जेतै तऽ फेर ओ चलतै केना, ताहिके लेल की कहबै? यौ सर, इतिहास अगर अहाँ अगर देखबै ने तऽ जते उद्योग धन्धा हमरा मिथिला क्षेत्रमे रहै तते कतहु नहि रहै। जाहि टाइममे हमरा ओहिठाम ट्रेन चलै छलै ओहि टाइममे अहमदाबादके लोक पटरियो नहि देखने रहै, आइ ओतऽ बुलेट ट्रेन हमरा सबके जनसाधारण भेटैए। तऽ आब साजिश नहि चलऽवला छै, मिथिलाके नाम खत्म करैके जे साजिश छै, मिथिला सङ्गे जे केन्द्र सरकार आ राज्य सरकारके जे सौतेला व्यवहार छै ओ आब नहि चलऽवला छै। आब ओ साजिशके मैथिल बुझि चुकल छै आ देख लियौ आइ दसो हजार मैथिल आइ एकजुट भेलैए। आइ तकके इतिहासमे मैथिलके एते जुटान नहि भेल रहै, एते व्यापक स्तर पर जन समर्थन नहि भेट रहल छलै। ई तऽ आगाज है, आबऽवला समयमे देखबै बहुत सारा आन्दोलन हेतै आओर दिअ पड़तै मिथिला राज्य। भैया, मिथिला राज्य जे छै ओ बहुत बेसी भऽ रहल छै आ बहुत बेसी लोकसब मांग कैयो रहल छथिन, मगर नहि होइके कतऽ ने कतऽ कारण बुझाइ छै जे एखन तक नहि भऽ सकलै? देखियौ, ई राजनीतिक साजिश छै मिथिलाके कमजोर करैके लेल आओर मगध आओर नालन्दा मॉडल चलबैके लेल बिहारमे मिथिलाके कमजोर कऽ रहल छै। हम कोनो हुनकासँ माँगि नहि रहल छियनि, हमर जे चीज बन्द पड़ल अइ सिर्फ चालू करा दिअ, मिथिला राज्य दऽ दिअ, ओ जकर डेवलपमेन्ट फण्ड छै दऽ दिअ, ऑटोमेटिक चालू भऽ जेतै। हम स्पेशल किछु माँगि कहाँ रहल छियनि, हमरासँ लऽ जा रहल छनि। आइ मिथिला मखानाके टैग भेटलै ने, काल्हि ओ बिहारी बिहार टैग लेलकै। उपजाउ मिथिलामे आ नाम देबै बिहारके, नाम देबै नालन्दाके, मगधके, कि सब दिन चूड़ी पहिर कऽ रहबै? नहि चलतै। आबैवला टाइममे नौजवान भाइ साथी जते छै, ठीक कहलखिन हेँ सुमित भाइ, रोडपर उतरबै, संघर्ष करबै, अनशन करबै आ जाबे तक करैत रहबै जाबे तक अधिकार नहि भेटतै आओर लगातार करैत रहबै। हम नया नौजवान भाइ यदि राजनीतिके तरफ एलियै यऽ, आन्दोलनके तरफ एलियै तऽ कहीं ने कहीं दिक्कत छै, ताहि दुआरे एलियै। जे दिक्कत नाइन्टीके बाद देखैत एलैए ओ आब 2020 22के आओर 30 40 तक नहि देखैत रहतै। ताहिके लेल आबैवला पीढ़ीके लेल, हमर सबके बाल बच्चा आओर हमर सबके भविष्यके लेल निवारण केना हेतै, ओहिके लेल माँगि रहल छै। आइ पंडौल देख लियौ, औद्योगिक क्षेत्र छै, सकरी, लोहट चीनी मिल, रैयाम चीनी मिल, सूत फैक्ट्री, दरभंगा इंडस्ट्रीज एरिया अहाँ देख लियौ, हाजीपुर, मुजफ्फरपुर सारा छै, बन्द पड़ल छै, एगो नहि चालू भऽ रहल छै। किया नहि भऽ रहल छै? 500 400 करोड़मे चीनी मिल बनतै नयावला। अहाँ यू पी मे जाके देख लियौ, महाराष्ट्रमे जाके देख लियौ, हर 2 किलोमीटर 4 किलोमीटर पर चीनी मिल चलि रहल छै आ हमर सबके खेतमे जाके देखियौ दरारि पड़ल छै, खेती नहि कऽ रहल छथिन। तऽ ओहिके लेल माँग छै आओर ई माँग चलैत रहतै। ई माँग बराबर चलैत रहतै। एगो ई मिथिला राज्य नहि, आओरो जतेक व्यापक माँग छै जाहिसँ मिथिलाके डेवलपमेंट हेतै, ओ माँग बराबर करैत रहबै हमसब। आओर अपने पंडौलसँ जिला परिषद छियै। पंडौल क्षेत्रमे जे छै बहुत कारखाना छलै, जे कारखाना एखन बन्द भऽ गेल छै, ओहिके लेल माँग कऽ रहल छियै अपना सब जतऽ तक अहाँ बुते हेतै ततऽ तक? अहाँ बहुत बढ़िआँ सवाल केलहुँ। बहुत जल्दी एखन जे मिथिला राज्यके आन्दोलनके हमसब प्रक्रियामे सब मिलके नौजवान चलबै छलखिन, ओहिमे लागल छलियै। बहुत जल्दी कहि रहल छी जे पंडौल कारखाना ओपन करैके लेल, चीनी मिलके लेल बहुत बड़ा, ओ सोचि नहि सकै छै ओतेक लेवलपर आमरण अनशन, धरना, आन्दोलन कयल जेतै आओर ओ आन्दोलन ऐतिहासिक आन्दोलन रहतै। नहि तऽ मगध चला लिअ, नालन्दा चला लिअ, नहि तऽ मिथिलाञ्चल चला लिअ या समान्तर चलाउ, तहने चलतै। आओर पंडौल क्षेत्रसँ हम जिला पार्षद छियै, मधुबनी विधानसभाके अन्दरमे आबै छै। मधुबनी हमर जिलाके सेंटर छै, जे सकरीसँ अहाँ मधुबनीके लेल जेबै तऽ ओ पंडौल प्रमुखतासँ सेंटर छै, ओकर बादे अहाँ जेबै। ओ बन्द पड़ल छै आओर हम पंडौलसँ छियै, लगातार कोशिश करबै। आओर ई हम एतऽ अहाँके माध्यमसँ नहि कहि रहल छी, हम पूरा तैयारी कऽ रहल छी। 2 सँ 4, 6 महीनामे अहाँके देखैके लेल भेटत। चलू, ओतऽ बहुत नीक एकटा बात हमरा सबके लागल जे मिथिलाके जे बन्द पंडौलमे मिल छलै, ओ जे छै से पिंटू मिश्रा जीके जतेक प्रयास हेतै से ओ अपन ई जे कार्यकारिणी छै एहिमे चालू करैके प्रयास करता। इएहके संग हम बौआ का, मिथिला समाचार टीवी।